देखियौ देखियौ, एक नंबर भेलै। एहन जे है से आजकल के विद्यार्थी के की दिन है जे हम लिख देलियै 1 6 16, एकदम अंग्रेजी में लिखलियै, यानी 1 आ 6 16। कोई आन्हर आदमी में देखतै ना त ई बात के बुझ जतै। ओ कक्का, हाँ। कथी के तू हिसाब बौआ कर रहल बौआ, ई हम अंग्रेजी जे आजकल पढ़बै छै मैडम आर, हाँ। अंग्रेजी हमे नाही सीख गेलियै। एनाही सीख ता बुझा। देखी ना, अब सीधा बौआ, 1 आ 6 16। 16? ता। और माथा तोर खराब है रे, 91 है, 91। रे माथा तोहर खराब छौ। ओ काका, माथा तोहर खराब है। आँय? ई तो सीधा है 16, अन्हरो आदमी कहतै। हौ, दिमाग तोरा खराब हो गेला। मैट्रिक पास हम छियै, एतऽ से 91 है, 91। रे मैट्रिक पास ह के बी ए पास पास लोग के बोला ई 16 है। बुझ, पगला गेलै बुढ़बा, ई बुढ़बा पगला गेलै। 16 है। रे 16 कोन एंगल से तू देख रहल छ? आँय, एतऽ देख रहल छै तऽ 91 छै, तू कहै छ रे 16 1 है। पर 6 16, 1 पर 6 16। हौ, एतऽ 9 पर 1 91 है, 9 पर 1 91। फिर देख, मुंह न लगा हमरा से। मुंह तू नहीं लगाब, तोरा बुझे नहीं अबै है। तू पीठा कहले ह, सीधा चल जो। ओ काका, तोर हाँ। आँख जे है चश्मा खराब हो, चश्मा साफ को देखा, साफ अरे चश्मा 16 साफ को, साफ को देखा एकदम। हाँ, आब देखा। सीधा 16, सीधा 16। हाँ। हो पगला गेल हन तू। हौ 91 है, 91, 9 पर 1 91। हम कह रहल छी 16। तू देख, ज्यादा हमरा दिमाग खराब न कर। दिमाग तू नहीं खराब कर, तो दिमाग फसिया गेल हन। फसिया गेल। हाँ, ई 16 है। हो, हम आइ काल्हि के नौजवान छियै आ मैट्रिक पास केने छियै का, आ तू बूढ़ पूरा में तू भसिया गेल हन। रे पहलुका पढ़ाई तू की जानबे रे, कनमा छटाक वाला। बुझियौ। आँय? बुझियौ। जे हम लिख देम अखनी सीधा हम लिखली ह कितना कुर्सी से 1 पर 6 16, 1 पर 6 16। ओ कतनो तू बाप बाप कहलै, 16 नहीं है, 91 है, 91। 16 है। हाँ। ओ काका, पगला बने तू ओकरा। हम 91 है हो। ये 16 है रे। 91 है। फिर खबरदार, 16 है। ओ हमरो तू पागल कऽ देबो, हमरो तू पागल कऽ देबो। पागल कर देब। ओ काका, 91 है, बात बुझ कम से कम, 91 है। रे 16 है। हौ 91 है हौ। देख, खींच के मारबो हम, खींच के मारबो। ही ही ना कर। हाँ। फिर हमरा गोसा रहता, हम ले धो लेबो, ललेती धो लेबो, धो लेबो ललेती। बात बुझे कोशिश कराई, 91 है, 91। हम 9 पर 1 91। 1 पर 6 16, 1 पर 6 16। केकरा से पूछिए? अत आदमियों नहीं जे पूछ ली केकरो से हम। आय। रे एते आदमी आबे आ चाह जाए, उस हमरा मतलब नहीं है। 16 है और तो तोहर है। नजर कमजोर है, तो नहीं दिखाई दे है। देख। हाँ, एते 91 है, 91। ए, कल ही हम आँख बनवा कली हाँ, समस्तीपुर से। कतऽ से? समस्तीपुर से। हाँ। बुझाय खराबे भऽ गेलन तोहर, खराबे भऽ गेलन। साला हमरो पागल कहै छ, तू अपनो पागल होइ छ। रे कह रहलियै सीधा 1 पर 6 16। हौ 91 है, 91, 9 पर 1 91। फिर बक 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 बकवास कर रहल है। ही ही कर रहल है। ओ काका, हमरा तऽ हँसियो लगे तोरा बात पर। ओ केहन बुड़बक छ तू, लोग देख तऽ हँसबे करतऽ। हौ 91 है, 91। हे, 16 है बौआ, तू बुझ बात के, तू पीले खैले छे ताहि दुआरे तोरा 91 बुझाइ छौ। आइ तक हम तमाकू नहीं खेली, खैनी नहीं खेली, तारी नहीं पीली, आ हम खेला पीले छी, हो खेला पीले छी। आइ ए तऽ तोरा दिमाग घसक गेलै, ओकर मतलब तू पागल भऽ गेलै। तू पगला गेल। देखियौ देखियौ, दूगो लोगो के कहबै जे तोरे थूक देतऽ आ तोरे कहतऽ जे बता छै। 16 है बौआ, है बात हमर बुझ। ओ कक्का, 91 है, किया तू बात बुझै छ? एहि पर झगड़ा भऽ जेतऽ हमरा तोरा। देख, 16 16 है तऽ तू 91 कह न सकै छै, तू कह देलियै। 91 के 91 ने कहबै। न, 16 है। तोरा कहै छै। 16 है। तोरा कहै छै। हाँ, हमरा कहै छै। हाँ। No, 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 no. 16 है कहीं, 16 है कहीं। बौआ, ठीके कहैत रही तू, 91 है। हे कक्का, तू ठीके कहै छलक हो, ई तऽ 16 है। 91 है रे। हम 16 है। 91 है। ओ कक्का, पगला गेल तू। हम 16 है, 16। देख, तखनी से हम पगलाल रहियौ, आब पगलाल न कि हम। तोहर बात ठीक हौ से 91 है। केना कहू? नौ पर केना एक, नौ पर अरे एक। हम नजर के सामने देख रहलियै 16 है 16, 1 पर 6 16। रे 9 पर 1 91। हौ 1 पर 6 16। 16 है ई। माथा ने पगलाबा तू, माथा ने पगलाबा। हाँ 16 है त 16 है। आइ हो हम पढ़ल लिखल पूजा अहाँ हम भेजने छलियै दोकान चीनी लाबै छै तऽ की करै छै अहाँ? चीनी लबै त जाइ छलियै त। ई की करै छै दुनू मिल लेकिन काका बीच में बैठा लेलकै। हाँ। आ ई कहै है कि जे बौआ ई कते लिखल है बता। कते लिखल है? कनिया अहीं पे देखियौ, अहीं अहीं पढ़ के बताउ। 9 पर 51 आई तो। आ त देखियौ, वाह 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 वाह। गै, वाह, वाह। ढाली पगली छी। 91 भेलै कि 51 भेलै? आइ आइ ई तो 16 या काका। अहूँ पगला गेली, अहूँ पगला गेली, अहूँ पगला गेली। ओ 91 काका है 16 छै। बौआ 91 है। ओ माथा हॉपलेस नहि तू। ओहो हो बुझ गेली बुझ गेली। उठू उठू काका, की बुझ गेली? इन्नी आके देखा। आ आ हाँ, इन्नी आके देखा। आवा आवा इन्नी जा। जा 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 16 16 बौआ ठीक है। 91 16 16 91 16 Nope. 16 16। आब हम और ओ बात बुझ गेलियै हाँ। बुझ गेलियै। ओ काका हाँ हमरे तोरा गलती भऽ रहलै हन। दुनू गोटा के। आइ कत्ता से देखै छियै तऽ 91 देखा रहलै हन। हाँ। आ एहि कत्ता से देखै छियै 16 देखा रहलै हन। देखियौ यानी तू सही बात बोलै छला। हाँ तू सही बात बोल रहल हाँ, छी। हम ओहि पाइ छै तऽ हम सही बात बोलै छलियै। सही बात हो रहल आइ बुझा आ बिना मतलब के दुनू आदमी लड़ाई त कर रहल त त आइ। लोग तऽ कनिया जा के बुझलखिन। हाँ हाँ बड़ा लेकिन दिमाग हो तोरा, बड़ दिमाग। बीए पास रे त कॉलेज छी की? अच्छा हाँ हाँ तब तो ओ बीए पास बीए ते पास, दुआरे बीए बात पास। बुझलै। ओ हमें है चीट से चीट घुसा आ के। सुनू 1 पर 6 16 नहीं होय छै, 1 पर 6 16 नहीं होय छै, 16 होय छै। आ 9 पर 1 की कहली 91 की नहीं 51? हमरा त हिंदी पढ़ नहीं आबै। 91। हाँ 91 91 91 होय हाँ हाँ छै। वो है वो है वो है। हाँ अंग्रेजी में कहै हाँ, छै। अंग्रेजी में। हाँ हिंदी त हमरा पढ़ल आबै नहीं। हिंदी में 91 भेलै। 91 भेलै। तू ये लऽ के तखनी से रगड़ घस कोइ नै छलै, मिटाउ एकरा। ए हे हे हे। हे, हे, हे। देख ले, देखियौ, देख देखियौ, ले। देखियौ, देखियौ, देखियौ। प्रणाम करू, प्रणाम प्रणाम करू, प्रणाम करू। ता, प्रणाम करू 91 के। यो चलू ने दोकान चाय पिए के काका हमरा। आ बात फैसला भऽ गेलै हाँ ना। हाँ 91 पर चलै फाइनल। छी हम, चलै छी। हाँ हमरा 91 तऽ पर पुष्प फाइनल। राज आब सही समय पर नहीं आइतियै तऽ दुनू में मार पीट भऽ जेतै रा। लड़ाई फंस गेल छलै। कस के भऽ गेलै र। हाँ, जा, जा, जा। अहाँ नहि जे तऽ उठा पटक से हो। लड़ाई सुलझलै केना? उ तऽ बस तऽ अहाँ एलियै अहाँ तब एलियै ना। तऽ बात बुझलियै ना। आइ नहि तऽ हमरा तरीके से गड़बड़ा गेलै, नहि तऽ हर गड़बड़ा वाला है। बात बुझाके होइया की? नहि बात बुझलियै, हिनका बेचारा के मिस्टेक भऽ गेलै। तऽ हाँ हम छलै एका तऽ 91 कहै छलै, एका तऽ 16 तऽ काका चलू ने अंगना चाय बना के हाँ पिया दै चलू छी। चलू। देखियौ देख ई ने भेलै विचार, उत्तम विचार। चल काका चल। आगे अहाँ दोकान जाओ, दूध चीनी चाय पत्ती लऽ ले आउ, जाओ। ठीक है, जा। से 2 घंटा से चल, ये बाबू, बाबू, 91 अहाँ आ से बात। 16 में लागल छलै। आ चलू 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 बारू, बारू, बौआ, बारू। जल्दी अइहा। बारू हम चीनी चाय हाँ पत्ती हाँ नहि अबै नहि नहि चलू अंगना में। अरे अहाँ अपन अंगना में जाइ छी? ओने हाँ अरे हमर घर तऽ उधार आ भेलै। देखियौ देखियौ हमहूँ गड़बड़ा गेलियै। हाँ तो हाँ ई कहै तोहर नहीं घर है। भेलै। ई हमर घर भेलै। हाँ। केना भसिया जाइ छै हाँ, तू कोनो कथा। उमर ये 55 के दिलिया 55 जा, के। जा, चलू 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 जा, चलू चाय बना कऽ चलू दे। चलू। बुझा चीनी चाय पत्ती लेबे केलै दोकान से तऽ चाय केना बना कऽ देतै? आइ अबै छी हम, तब पानी गरम कऽ कऽ राखब। आ अहाँ सबके टुकु टुकु तकै छियै कऽ। देखलियै नहि झगड़ा फँसि गेलै से बीचमे। आइ ये ओहि कत्ता से बच्चा कहै छलै 16 है, हम कहै छलै ओहि कत्ता से 91 है का। इएह बातके ध्यान बीच फँसि गेलै। आइ लेकिन आदमीके बुझे समझेके चाही। आइ एहि कत्ता से घुमबै तऽ ओ अलग अंक भऽ जाइ, ओहि कत्ता से घुमबै तऽ अलग अंक भऽ जाइ। लेकिन पढ़ल लिखल तब ने बात समझतै। आइ आ मूर्ख चौपा रहतै अहीं तऽ बात गड़बड़ा जेतै कहूँ, बुझलहुँ? ताहि दुआरे अपना सब पढ़ू लिखू आ जानकार।